आइ जे छै से अपने सबके साथ बहुत ही यूनिक रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। उम्मीद करै छी अपने सबके वीडियो बहुत ही पसंद आयत। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। उम्मीद करै छी जे आइ के जे वीडियो है अपने सब गोटे के बहुत पसंद आयत। अगर वीडियो नीक लागे तो वीडियो के लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब आ साथ में बेल आइकन जे छै से जरूर दबा देब ताकि जेहो हम वीडियो डाली तो ओकर नोटिफिकेशन अपने तक पहले पहुंच पावे। तो आइ जे छै से हम बनबऽ जा रहल छी टमाटर के और अंगूर के चटनी। तो चलू वीडियो शुरू कयल जाय। तो चलू देख लै छियै खटमिट्ठी बनबै लए की की सामग्री चाही। तो सबसँ पहिले लेलहुँ टमाटर और अंगूर। तो जतेक टमाटर लेब ओहिके हाफ लेबै अंगूर। साथ में 10 से 15 पीस ले लिअ काजू, ई ऑप्शनल छै। साथ में चीनी और एहिके साथ में चाही नमक, हल्दी और लाल मिर्च पाउडर। तो सबसँ पहिले तऽ टमाटरके जे छै से डंटीवला जे पार्ट होइ छै ओकरा काटि कऽ हटा देबऽके छै, कनि हार्ड होइ छै। और टमाटरके छोट छोट पीसमे काटि लेब, लेकिन काटऽसँ पहिले ध्यान राखब जे टमाटरके छै से धो कऽ जरूर राखि लेब पहिले, जे पानि जे छै से बढ़िआँसँ सूखि जाय। आ बस काटि कऽ राखि लेब सारा के सारा टमाटर। तऽ एहिठुना टोटल 800 ग्राम हम टमाटर लेलियै, कियाकि 400 ग्राम अंगूर डालबै तऽ 800 ग्राम टमाटर लेलियै। टमाटर तऽ काटि कऽ रेडी कऽ लेलहुँ। आब अंगूरके बारी। तऽ सबसँ पहिले तऽ अंगूरके बढ़िआँसँ धो लेब, कियाकि अंगूरके ऊपरमे जे रहै छै से कनि हल्का गन्दा रहै छै। आ धोलाके बाद जे छै सब डंटीसँ तोड़ि कऽ अलग कऽ कऽ राखि लेब। अंगूरके डंटीके यूज तऽ बिल्कुल नहि करऽके छै। तऽ आब जे छै से अंगूरके चटनीके प्रोसेस आगू बढ़ायल जाय। तऽ सबसँ पहिले लेलहुँ कड़ाही। कड़ाहीमे डालि देलियै 1 चम्मच तेल। तेल जहन बढ़िआँसँ गर्म भऽ जायत ओहिमे धऽ देबै पंचफोरन। आ पंचफोरन देलाके बाद जहन बढ़िआँ सब चटकि जाय तखन साथमे धऽ देबै लाल मिर्च। लाल मिर्च जरूर देबै, एहिसँ बहुत ही बढ़िआँ अहाँके चटनीमे टेस्ट आयत। आ ओहिके बाद धऽ देबै अंगूर। चूँकि हम अंगूर जे छै से गोटा यूज कऽ रहल छी तऽ सबसँ पहिले अंगूर देलियै। अंगूर अगर काटि कऽ देबऽके रहितै तऽ हम पहिले टमाटर दितियै, लेकिन हम गोटा यूज कऽ रहल छियै। तऽ साथमे दऽ दै छियै नमक, हल्दी आ लाल मिर्च। तीनू देलाके बाद बढ़िआँसँ भूजि दै छियै। नमक देलासँ की हेतै, कनि सॉफ्ट भऽ जेतै अंगूर। अंगूरमे बिल्कुल ही रस जे छै से रिलीज नहि होइ छै, ताहि दुआरे आब हम दऽ दै छियै एहिमे टमाटर। जे टमाटरके रसके साथ जे अंगूर छै से सेहो बढ़िआँसँ पाकि जेतै, सीझ जेतै। तऽ चलू आब जे छै से एहिठुना देलाके बाद टमाटर एखन हम चलेबै नहि आ झाँपि दै छियै। झपलाके बाद गैस जे छै से एकदम मीडियम पर राखब, हाई पर बिल्कुल ही नहि करब। तऽ हम एहिमे किछु ड्राई फ्रूट्सके यूज कऽ रहल छियै। तऽ सबसँ पहिले काटि कऽ राखि लै छी। तऽ एहिठुना देखियौ टमाटरके जे रस छै से रिलीज भऽ गेलै। तऽ अंगूरोमे कतेक बढ़िआँसँ कलर आबि गेलै, सॉफ्टनेस आबि गेलै। तऽ बढ़िआँसँ एक बेर चला दै छियै आ चलेलाके बाद आब एहिठुना फेर किछु देर ढकि कऽ और जतेक ड्राई फ्रूट्स छै काटि लै छी। आब जे छै से टमाटरके रस जे छै से बहुत बढ़िआँसँ रिलीज भऽ गेलै। तऽ एहिमे दऽ दै छियै चीनी। तऽ हम एहिठुना 4 चम्मच ही चीनीके यूज करबै, कियाकि अंगूर बहुत ही ज्यादा मीठा छै। सिर्फ अंगूरके अगर बनैबतियै तऽ बिल्कुल चीनीके जरूरत नहि पड़तै। टमाटर सेहो कनि हल्का खट्टा छै आ बादमे इमलीके सेहो यूज करऽके छै, ताहि दुआरे हम एहिठुना देलियै चीनी। आ चीनीके साथमे दऽ दै छियै एहिठुना नमक। तऽ एहिठुना काला नमकके हम यूज कऽ रहल छियै, कियाकि जनरल नमक सेहो देलियै, लेकिन काला नमकसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै, ताहि दुआरे कनिक दऽ देलियै एहिठुना काला नमक। अहाँ सिर्फ कालो नमक दऽ सकै छियै, जनरलो नमक दऽ सकै छियै, लेकिन दुनू मिक्स कऽ कऽ देलियै तऽ बढ़िआँ टेस्ट कनि एतै। आ साथमे दऽ दै छियै ड्राई फ्रूट्स। तऽ काटि कऽ रखने रहियै तऽ दऽ दै छियै ड्राई फ्रूट्स आ सबके एक साथ मिक्स कऽ दै छियै। आ मिक्स केलाके बाद एकदम धीमी आँच पर आब जे छै से कमसँ कम टमाटर गलऽ तक पकेबै। टमाटर जे बढ़िआँसँ गलि जाय, बिल्कुल टमाटर पता नहि चलबऽके चाही, तब तक एकदम धीमी आँच पर पकाबऽके छै। तऽ आब देखियौ टमाटर जे छै से गलि गेलै। आब ओहिमे धऽ दै छियै इमली। तऽ एहिठमा 3 चम्मच हम इमलीके पल्प देलियै यऽ, ओहिसँ ज्यादा नहि देब, 3 चम्मच बहुत भेलै। इमलीके पल्प देलाके बाद आब मिक्स कऽ दै छियै। आ मिक्स कऽ कऽ आब जे छै से बढ़िआँसँ ढक्कनसँ ढकि दै छियै। कमसँ कम 10 मिनट बिल्कुल लो फ्लेम पर पकेबै। 10 मिनटके बाद देखियौ कलरो कते बढ़िआँ एलै। आ टमाटर जे छै से बहुत ही बढ़िआँसँ अहाँके गलि गेलै। टमाटरके साथ साथ अंगूर जे छै सेहो बढ़िआँसँ बुझाइ छै सीझ गेलै। आओर साथमे इमलीके पकेनाइ सेहो जरूरी रहै। तऽ सारा किछु जे छै से बिल्कुल ही परफेक्ट जे छै से सीझ गेलै, बहुत ही बढ़िआँ कलर सेहो आबि गेलै। तऽ चलू आब एहिठुना गैस बन्द कऽ दै छियै। आ गैस बन्द केलाके बाद निकालि कऽ राखि लै छी सर्विंग बाउलमे। टेस्टो जे छै से बहुत ही गजब छै, बहुत ही बढ़िआँ छै। लगबे नहि करत कि घरके बनायल ई चटनी। पार्टी स्टाइल बिल्कुल ही परफेक्ट ई चटनी बनिकऽ तैयार भेल, जे बहुत यूनिक है, बहुत ही टेस्टी बनल है। तऽ एक बेर जरूर ट्राई करबै। अगर अंगूर अहाँ काटि कऽ देबऽ चाहै छी तऽ काटियो कऽ बना सकै छी, लेकिन हम एहिठुना गोटा यूज केलियै तऽ आओर ही सुन्दर लागै छै देखऽमे। आ बिल्कुल परफेक्ट जे सिझबो केलै। तऽ सबसँ पहिले अहाँके काटि कऽ देखा रहल छी जे कतेक बढ़िआँसँ सीझ गेलै। देखियौ अंगूर ई नहि छै जे अहाँके अंगूर सिझलै नहि या गलि गेलै नहि, बिल्कुल परफेक्ट एहिठाम अंगूर जब तक टमाटर गलै साथमे अंगूर बहुत बढ़िआँसँ पाकि गेलै। तऽ एक बेर जरूर ट्राई करबै आ कमेंट्स कऽ के जरूर बता देब जे केहन लागल ई रेसिपी। बहुत यूनिक रेसिपी छै। अहाँ पूरी परोठा जाहिके साथ अहाँ सर्व करऽ चाहै छी कऽ सकै छी आ लम्बे समयके लेल बना कऽ अहाँ फ्रिजमे राखि सकै छी, बिल्कुल खराब नहि हैत। एयर टाइट कंटेनरमे राखि दियौ आ लम्बे समयके लेल यूज कऽ सकै छी। तऽ एक बेर जरूर ट्राई करबै, अपने सबसँ रिक्वेस्ट है। अंगूर के चटनी बनाबऽके अगर रेसिपी अपने सबके नीक लागल है तो कमेंट्स कऽ के जरूर बतायब और वीडियो केहन लागल सेहो कमेंट्स कऽ के जरूर बतायब। वीडियो नीक लागल तऽ वीडियो के लाइक कऽ देब, चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब प्लीज। तो फिर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपी में, तब तक के लिए बाय बाय।